नेशनल टेस्टिंग एजेंसीक संयुक्त प्रवेश परीक्षा जेईई मेंसक द्वितीय सत्र 2023 के परीक्षा परिणाम शुक्रदिन देर राति घोषित कऽ देल गेल। एहि परीक्षा परिणामक बाद दरभंगाक मिर्जापुर स्थित ओमेगा स्टडी सेंटरक छात्र छात्रा जाहि तरहें सफल रहला ओहिसँ संस्थान आह्लादित अछि। विगत कतेको वर्षक भांति एहि बेर सेहो ओमेगा उत्तर बिहार अर्थात मिथिला क्षेत्रक अव्वल शिक्षण संस्थानक रूप मे अपन पुरजोर उपस्थिति दर्ज करवेबा मे सफल रहल। संस्थानक चेयरमैन सुमन कुमार ठाकुर कहलनि जे जेईई मेंस 2023 के परीक्षा परिणाम ओमेगाक कुशल प्रबंधनक संग-संग एहि संस्थानक समस्त शिक्षकगण, विद्यार्थी आ संस्थाक प्रति अभिभावक लोकनिक जे अटूट प्रेम आ विश्वास अछि, ई तकरे प्रतिफल थिक। संस्थानक मैनेजिंग डायरेक्टर सुमित कुमार चौबे कहलनि जे बच्चाक अपन लगन, शिक्षक लोकनिक सही मार्गदर्शन आ अनुकूल शैक्षणिक वातावरणक कारणे अभिभावक मोन मे ओमेगा स्टडी सेंटर पहिल पसंद बनल अछि। अपने के बता दी जे ओमेगा स्टडी सेंटर पिछला किछु साल सँ इंजीनियरिंग और मेडिकल के क्षेत्र मे मिथिला क्षेत्रक नंबर एक संस्थानक रूप मे अपन उपस्थिति दर्ज करबा रहल अछि। एहि परीक्षा परिणाम मे संस्थानक बहुत रास बच्चा नीक अंक सँ पास भेलथि, नीक रैंक अनलथि, जाहि मे मानस ऑल इंडिया रैंक 6048, कैटेगरी रैंक 1249, Amar Kumar all India 8296, category rank 1788, Kaustubh all India 10857, Megha all India 13086, Chetan Kumar all India 1441, category rank 3420, Aliya 15081, Muskan all India 18826, category rank 2771, Riya all India 20417, Hrithik all India 21175, category rank 5155 अर्थात 5155, अनन्य शिव ऑल इंडिया 21662, लवप्रीत, अपूर्वा, नयन, राजू, रमन, रिया झा, अभिजीत, गौरव, भास्कर, नीलाभ, मोहम्मद इवरार, रजिया सहित 70 सँ बेसी बच्चा बेहतरीन रिजल्ट अनबा मे सफलता हासिल केलक। अपने के बता दी कि सत्र 2021-22 में संस्थाक 40 से अधिक विद्यार्थीक चयन देशक विभिन्न आईआईटी, एनआईटी कॉलेज में भेल एवं दर्जनों विद्यार्थीक चयन गवर्नमेंट मेडिकल कॉलेज में सेहो भेल। विगत किछु साल सँ जाहि तरहें ओमेगा इंजीनियरिंग और मेडिकल के फील्ड में अपन रिजल्ट दऽ रहल अछि, ओहिसँ एकटा बात तऽ निश्चित रूप सँ परिलक्षित भऽ रहल छैक जे मिथिला के बच्चा मिथिला में रहि कऽ सेहो नीक रिजल्ट आनि सकैत अछि। Bureau report, Mithila mirror. Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।